जानै छी ने जे हँ सहीमे ई हमर बच्चा छी। तोरा किया टेंशन छौ जखन तू हमरा यूज केलही? मेघके पानिसँ केना भऽ गेलै ई सूती कपड़ा यहाँ सौंस भऽ जाइ छै। जाइ छी सरफ एक मुट्ठी धऽ के एकरा खिचकार के धो दै छियै। लगा जाइ छियौ। जाइ छै? हँ। कहियो तऽ एते समीज सलवार मामा ओतऽ से भेटल छौ तोरा, कहियो समीज सलवार नीक जकाँ पहिन लेते, ओढ़नी धऽ के नीक जकाँ जैते, मनुख जकाँ स्कूल ड्रेस पहिन चलि जाइ छी। मैं देखी अब स्कूल में ई ड्रेस कहै छै ने पहिरै लए हमरा आरके तऽ तऽ स्कूल जाइ छै तऽ स्कूल में ठीक रहै छै, ट्यूशन में ई ठीक नहि लगै छै ने। मागे बहुत दिन के बाद हमरा स्कूल ड्रेस याद अली ने से हमरा खोले के मोने नहि होइत रहै छै, ताहि दुआरे इएह पहिर कऽ चलि जाइ छै। हमरा चिकन लागैए स्कूल ड्रेस। ले जो, ककरो से लबर धबर नहि करिहे, ठीक छौ? तू आ ई अंगने ओहि अंगने जे छुट्टी के बेर चलि जाइ छै, आबै छै तऽ कहै छै कि फल्लाँ काकी ओतऽ चलि गेलियै, चिल्लाँ काकी ओतऽ। हमरा नहि चाही गाँव गाँव कथी के घरे घरे के दाइ, हमरा नहि चाही बेटी, अपन घर तू आ गुस्सा स्कूल मत ट्यूशन बस भऽ गेलै। तू हमर प्यारी सी माछी, दुलारी जो। से माछी। आ 5 गो रुपैआ काल्हि वाला बचल होतौ ने, दाल बुट कीन के खा जाइ छी लिहे। माँ। ठीक छै बाबू नमर। बाय। ठीक से जइहा की। ठीक। किसी दिन बनूंगा मैं रानी के राजा। कतौ नजर नहि आबै छै अभी तक, किया नहि एलै हन ई? थोड़ा देर और इंतजार करै छियै, अबिते हेतै। एकर आदत बहुत खराब भऽ गेलै हन। सब दिन हमरा इंतजार करबैत रहै आ तब कहलक आब अबै छियौ, आब अबै छियौ। फोनो करबै से मोबाइलो नहि छै हमरा जरे। जानू, की हाल हो संचरी? ठीक छै। कथी भेलो, सर्दी भऽ गेलो की? रातिमे दही भात खा लेलियै ने। अच्छा। ओहि लए हमर माय दही पौरने रहै भैंसी। सुन, ओ सब छोड़। की? तू कतऽ लेट लगा दैत रहै छी? कतौ नहि लेट लगाबै छै। कतऽ लेट लगेबो? सही तोरा ने। चलते तऽ देखै छी हाहाले फुहाले आबैत रहै छी, पूरा दुनियाके काम काज छोड़िके सिर्फ तोरासँ मिलै लए। अच्छा। हँ। हम निकलबो ने पढ़ै लए तऽ हमर माय कहतौ कि दाइ कोनो छौड़ा मनसाके नहि ताकिए, कोनो मौगी मर्दाबाके नहि ताकिए। हमरा मायके ई बात नहि पता छै जे हमर बेटी छौड़ा मनसा मनसाके तऽ नहि, छौड़ाके पटा कऽ रखने छै। एहिमे पटाबैके कोन बात है? प्यार केनाइ कोनो गुनाह थोड़ी है? हम तोरा से प्यार करै छी, तू हमरा से प्यार करै छी, ताहिमे गुनाह थोड़ी है? की पता, गुनाह तऽ नहि छै, लेकिन किया गाँव गोलमके आदमी सब प्यारके पीछा पड़ल रहै? अरे पता नहीं, गांव के लोग सब अभी भी 19वीं सदी में जी रहल है, पिछला जमाना में जी रहल है। सुनै छी, जानै छी, पहिले सुनै छलियै गाँवमे, मुम्बई दिल्ली जहाँ भी होइ, एना लोक लड़का लड़की मिलै छै, एना प्यार होइ छै, मोहब्बत होइ छै। लेकिन धीरे धीरे गाँवोमे प्रवेश भेल जाइ छै, लोक गाँवके छोड़ा छोड़ी प्रोग्रेसमे रहै छै। पागल छी, प्यार मोहब्बत कोई अथी नहीं, प्यार मोहब्बत सबसे भऽ जाइ है। लेकिन एक एक बात जानै छी? की? गाँव घरमे जते लोक दाबन देतौ ने, जते लोक शासन करतौ, ओतने प्यार करैमे मजा आयत। तब ने कहल गेलै हन कि जब जब प्यार पे पहरा हुआ है, अच्छा, प्यार और भी गहरा गहरा हुआ है, दो प्यार करने वालों की हो, दो प्यार करने वालों की जब जब दुनिया तर पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। पता हो, प्यार पर जते पहरा पड़े है ना, और प्यार गहरे हो जाए है। सही बात। केतबो प्यार करे वाला के तू जेल में किया नहीं बंद कर देबी, वो जेल के फाटक भी तोड़ के निकल जेते, सिर्फ अपना आशिक से मिले के लिए, अपना जान से मिले के लिए। बस दोनों आदमी के प्यार सच्चा रहे के चाहिए। लेकिन लेकिन साबित कर दै छै। सुन न, तो हमरा से कते प्यार करे छी? तोरा से? तोरा से तऽ जान से ज्यादा प्यार करै छियै। धोखा तऽ केकरो हम दुनिया में चाहै छियै तू सबसे पहला बंदा तू छी। तोरा सिवा केकरो और से हम आइ तक देखबो कैली हन, सुनबो कैली हन? से तऽ नहीं देखलियो, नहीं सुनली हन। सुन न। बोल। धोखा तऽ नहीं देबी? कभी नहीं। साचो? कभी नहीं तोरा धोखा दे सकै छी। हमरा तोरा पर भरोसा है, तू हमरा धोखा दे? नहीं, लेकिन तू हमरा कते करै छी प्यार से कर। तोरा हम सबसे ज्यादा करै छी। अच्छा। हाँ। तू तऽ नहीं हमरा छोड़ के शादी कर लेबही? ना, पागल छी? एहि जन्म में कि अगलो जन्म में नहीं भऽ सकी। तू हमर छी आ सिर्फ हमरे रहबही। हमरा सिवा तोरा कोई नहीं अपना सकी और नहीं ककरो अपनावे देबो। हमरा तोरा बीच में कोई नहीं आ सके। बस यही चाहै छी, यही उम्मीद तोरा से रखने छी। हाँ। कियाकि हम केकरो और न हुए चाहै छी। साचो? सच। की कहलियै कि बहुत लेट भऽ गेलै हमरा, हमर माय पेड़ा ताकैत हेतै कखन। पागल छी, जहिया तू आबै छी एकदम छटपटाले रहै छी, लेट भऽ गेल, लेट भऽ गेल। कहियो तऽ कम से कम दिल खोलि के बात कयल कर। देखी, एगो लड़कीके बहुत सारा रिश्ता निभाबऽ पड़ै छै, माय बाप से बॉयफ्रेंड आओर साउस ससुर सबके देखऽ पड़ै छै। तऽ अभी तऽ शादी नहि भेलै हन, तभी तऽ माइए बाप छै। ओहोमे बाप भगवान हमरा छीने लेलकै, एगो माय छै। तऽ मायके जे दिल तोड़ि देबै हमरा, आ पढ़नाइ लिखनाइ बंद करा देतै हमर माय, तऽ कोन बहाने तोरा से मिलबै? से तऽ है। तऽ अरे तोरे खुशीमे हमर खुशी की? शादीके बाद तऽ फेर दुनू एके रहबै। जते मिलैके हेतै, जते कुछ करैके हेतै, खुलि कऽ करबै, कोइ बीचमे टांग नहि अड़ेतै। सही बात। जाइ छी। बाय बाय। जाइ छियै कनि शनिचरी अहाँ कते दिन भऽ जाइ छी। यै, कनिया! ओतबे के ने चिकन रखतै। यै, अहाँके अखने झाड़े के बेर भेलै? दीदी, तऽ की करियै? बैसत ने। दीपा भेलै, बलि भेलै कहिया नहि आबि एलियै। घरमे झोल मकरा रहै छै तऽ ओ कहै छै जे हमर सास कहथिन जे घरमे झोल नहि रहऽके चाही। जे लोग रहै छै सब झुरझुराइत रहै छै। घरे दुआरके काज छै। की हाल? खाना पीना बना लेली? हँ, कैलियै की। हाल समाचार? बेटीके तऽ हमरा ठीके जायके रहै छै ने ट्यूशन आ स्कूल। हँ, हँ। ताहि लेल की करै छी, सबेरे सकाल कऽ लै छी। ओ। हँ, अपना तऽ हम 3 बजे 4 बजे खाइ छी, अहाँके तऽ बुझले यऽ की। कथी सब बनेलियै हन? आ कथी सब बनेली हन? भात केलियै यऽ आ दालि केने रहलियै यऽ, राहड़के धने से कऽ देलियै यऽ। हम तऽ सोचैत रहै छी हमरा बेटीके जे जे खायके मोन होतै सब किछु कऽ दियै। तऽ बच्चा छै। आलूके तऽ तरुआके चारि गो तर देने छी। अच्छा, तरुओ तरि देने? ओकरा वएह आलू बैगन नहि खाइ छै, सीम उम किछु राख देबै नहि खाइ छै, किछो नहि। ओकरा ओतबे तरुए पकड़ू, ओकरेके चीज नीक लगै। चटपटी चीज खायमे नीक। कहत ने आओर सब? आओर सब कनिया ठीके छै। हमहूँ खाना पीना बना लेलियै हन। हिनका सुख छै ने एखन की। की अरे सुख छै पहिन कनिया? पहिन बेटाके बियाह केलनि हँ, पुतोहके हाथके खूब नीक जकाँ खाइत होतनि। तऽ अहूँ जे बेटीके बियाह करबै तऽ अहूँके तऽ देखै छी दमाद आयत घरमे तऽ काजे बढ़बे करत कि ना? बेटी बना दमाद बना कऽ एतै तऽ खियाएत। कहियो एतबा से कहू हमरा कनिया। लगी लतै रसगुल्ला, लेकिन बेटी जे हमर जतै तऽ सब दिन ओकरा मायके नीक जकाँ कहै छी तेल सुरुरतै या नीक जकाँ कऽ के खाय लए देतै तऽ सुख होतै कि दुखे छी? अरे बेटी दुख चलि हेतै जेतै तऽ दुखे। अखन तऽ सुखै छै कि ने बेटी से? अखन तऽ कऽ धऽ कऽ दै है ने, से कहू पहिले। कहाँ आँय? कऽ के दै छी? ओ तऽ सिखबै छियै कनि कनि कि पर घर जायके छै। सिखबै तऽ छियै हम तहन अपने करै। सब किछु करै छी। हम तऽ अपने कहै छी जे हम एक घंटामे 200 आदमीके खाना बना के हम फेक दै छी। नहि करऽ दै छी। सासुरोमे जतै दीदी करतै हँ, ई बात तब तऽ ठीके करऽ छै। दियै। हँ हँ। कहै छी जे हमरो देखियौ ने, नैहरे सुख न ससुरे कनिया सुख। सब काम कऽ लेलकै, बुझलियै? हँ। तऽ हम सबटा बता देलियै हन जे करू अपन। ओकरा तऽ ओरिया फोरिया के देबै तहने ने करतै। ओकरे रास्ता देखै छियै। एखन वनमे जाके जे गहूँममे पानि पटै छै। से अहाँ कहै छलियै जे किया ने आबै छथिन, किया ने आबै हमहूँ छी? ओकरे ओकरे भरोसे बैसल छी। खाना उना बना के खेतमे जायके छै केने से मे गहूँम बात। पटै छै। चलि अयला? ठीक छै कनिया, सुनू, हम जाइ छी, बुझलियै? ठीक छै, लिअ। दोसर दिन आयब। आबै अंगनामे जाइ देखै छी की केना। चलि अयला? हँ, चलि एलियै। कभी बाबूके खाना बना देलियौ हँ, नीक जकाँ खा लिअ आ घरेमे रहिया की। हँ, स्कूल ट्यूशन चलि अयला, घरेमे रहिया। हम जाइ छी कि गहूँम पटै छै तऽ से अबै छी की। आ मोन हेतौ ने तऽ हमर साड़ी राखल छै बाल्टीमे कल पर, पखार के तू पसार दिया ना तऽ छोड़ दिया, कोई बात नहीं। हम आबि कऽ कऽ ले। हँ। घर के काज ला तू नहीं फिक्र रह। हाँ। आब हम आबि गेलियै ने पढ़ि कऽ, हाँ। सब काम कर के रखू। चल, ठीक सुन छै। अखन लेकिन चलिए सवेरे, ठंडा के मौसम छै। ले ना, चारि गो मुरई ओहिमे से उखाड़ लेबै गहूँम में से, राखबै न होतौ तऽ परौठा बना। अच्छा। ठीक छौ? जो। आबै छी, घर से नहीं जइया कतौ। ठीक छै, ठीक छै, ठीक। बाप रे, बाप रे बाप, ई तऽ भाग शुक्र से हमर माय नहि रहै, नहि तऽ हमर माय जे जानते तऽ जुर्मे भऽ जेतै रहे। हमरा लागै छै पेटमे बच्चा भऽ गेलै, किएकि भौजी खिस्सा कहैत रहै जे पेटमे बच्चा होइ छै तऽ उल्टी होइ छै आओर मोनमे केना केना दिन किछु किछु खाइ पियैके होइत रहै छै आओर दिमाग चकराइत रहै छै। लेकिन हम आब की करियै? हँ, एगो आइडिया। जाइ छियै छौड़ाके कहबै, कहबै तू हमरासँ बियाह कऽ ले, आओर बियाह कऽ लेतै ने तऽ हमर जान बचि जेतै। नहि देख तऽ बाप नहि यऽ हमरा, हमर माय जे ई सब जानत तऽ ई दिन देखैसँ पहिले कहूँ हमर माइयो नहि मरि जायत। आओर अगर माय हमर किछु कऽ लेतै तऽ हमरा दुनिआँमे केओ नहि बचि जेतै। जाइ छी, हमर मायके आबैसँ पहिले हम जाइ छी छौड़ासँ भेटा आबै छी, कहि आबै छी, तब किछु करबै। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा। कतऽ रहि गेलै ई लड़का? हमरा डर होइए हमर माय आबि जेतै फेरो। एना कऽ करियै रे तू टाइमसँ अइहे जल्दी। हमरा तऽ किछु नहि फुराइए, बड़का टेंशन भऽ गेल, की करू नहि करू। चलि एलियौ? कथी लए बजेलियै अचानक? सुन ना, कहलियौ की की हमरा ना तोहर वाला पेट में बच्चा भऽ गेलो हन। ई तो की बाजि रहल छी? सुन, सही कहि रहल छियौ। जब हम घर पे छलियै हमरा उल्टी भेलो, और कसम से कहै छी, हम झूठ नहि बोलै छियौ, सहीमे हमरा पेटमे तोहर बच्चा फैल रहल छै। तू पगला गेली कि बता भऽ गेली? हम बताह नहि भेलियै न, हम पागल भेलियै। जे भेलो हन ओ हकीकत कहै छियौ तोरा हम। बच्चा भऽ गेलै पेटमे? हाँ। सुन न। बोल। एना करै छी, चल तोरा दवाइ खिया दै छौ, बच्चा गिरबा दै छौ। ई की बाजै छी तू? तोरा एको रत्ती ई बात बाजै से पहिले जे नहि थरथरेलो? एक तऽ पाप करै छी शादीसँ पहिले, आओर दोसर जे मने एगो आओर पाप करिए हम ऊपर। आँय? हम ई कदापि नहि करि सकै छी। सुन, तू हमरासँ शादी कर ले, शादीके बाद ओ बच्चा पैदा करैएके छै हमरा। तू हमरा माँगमे सिन्दूर डालि कऽ अपना घर लऽ चल। सुन न। की? हम तोरा से शादी करे ला तैयार छु, लेकिन बच्चा के नहीं हम अपना सकै छु। मान के चल कि काल्हि के डेट में तोरा से हम शादी कर लियो, हम अपना घर लऽ जेबो बियाह कऽ के, गाँव समाज के लोग की कहते कि पहले से पेट में बच्चा लऽ के आयल है छोरा मंगला? आँय, हमर इज्जत प्रतिष्ठा पर की जेतै? गांव समाज के तू तोरा टेंशन छौ? आँ, तोरा आइ बच्चा के जिंदगी ले नहि टेंशन छौ, हमरा लाइफ ले नहि टेंशन छौ, तोरा दुनिया के पड़ल छौ। दुनिया नहि देखल के हमरा तोरा, लेकिन तू तऽ जानै छी जे शनिचरी हमरा सिवा केकरो और से प्यार नहि केलकै हन। शनिचरी के पेट में हमरे बच्चा पल रहल छै, तू तऽ जानै छी। अगर तू अपना बच्चा के तू नाम नाम देला तू तैयार रही तऽ दुनिया वाला कुछ नहि करि सकै छै। सुन, हमर बात मान जो, एहि बच्चा के दुनिया में आबऽ दही जे शादी पागल छी तू? दिमाग नहीं खराब कर। कते दिन भेलै हैं? अभी तो खूने पानि होते ओकरा। चल, हम तोरा सफैया करवा दै छियौ। नहीं। बस बात कर, कुछो नहीं गेलै हन। नहीं, कहलियौ ना, हम जादे सफैया तू नहीं जिद नहीं करेबो। कर। अगर तू हमरा से बियाह करे ला चाहे छी तो बच्चा के तू नुकसान करवा ले। नहीं हम करेबो बच्चा के नुकसान। तू हमरा से शादी कर, एहि बच्चा के दुनिया में आवे से पहले एकर दुनिया नहीं तू छीनी, एकर जिंदगी नहीं छीनी तू। देखी, शादी करबी तकर बादो तऽ बच्चा के जरूरी तय होइ छै। अगर एक साल 2 साल बच्चा नहि होइ छै तऽ सास माय सब ओकरा बाझन कहऽ लागै छै, तरह तरह के लोक उल्हने दिअ लागै छै ओकरा। तू तऽ ओकर बाप हबी ना, तू तऽ जानै छी ना जे हाँ, सहीमे ई हमर बच्चा छी। तोरा किया टेंशन छौ? जखन तू हमरा यूज केलही, जखन तू गलत कदम के उठेलही, जखन तू पाप वाला काम केलही, तखन तोरा टेंशन नहि रहू जे ई समाज हमरा की कहतै, दुनियाके आदमी हमरा दुनूके जानतै तऽ की कहतै? करैसँ पहिले तोरा सोचैके चाही। लेकिन अगर गलती करे तू नहि डरेलही। अखन आइ तोहर बच्चा हमरा पेटमे पालि रहल छै तऽ तोरा दुनियाके फिकर भऽ गेलो, एहि बच्चा ले फिकर नहि छौ। हम कुछो नहीं जानी छे। सीधी सीधी तू बता कि बच्चा नुकसान करे भी या नहीं करे भी? नहीं। बच्चा गिरे भी कि नहीं गिरे भी? नहीं। नहीं गिरे भी? नहीं। ठीक है, तो शादी अपना करऽ रास्ता, अपना रास्ता। की बुझली? आइ के बाद हमरा से तू मिले के कोशिश नहीं करी। कमी ना, एते आसान से तू कहि देलही जे तू अपन रास्ता। तो और नहीं तो की? हाँ। तोरे संसान, तोरे संसान पापी न जाने कितना मासूम के जिंदगी तबाह करै छै। पहिले प्यार केलक, प्यार के जाल में ओकरा फंसैलक लोभ माया दऽ कऽ, आ तब ओकरा बड़ो बड़ो सपना देखेलक, आ जखनी ओकरा पाप ओकरा पेट में जब पलऽ लागै छै, जब ओकरा सर के बोझ बढ़ऽ लागै छै, तऽ न जाने कितना लड़की के जीवन बर्बाद, तबाह सब भऽ जाइ छै। तोरा ऐसा लेकिन हम नहीं नहीं हुआ देबो। तोरा ऐसा ऐसा लड़की कते के हम प्यार मोहब्बत कऽ के आ बच्चा नुकसान करवा के हम अथी कऽ दै छी। की बुझली? आ तोरा एकटा बच्चा के नुकसान करवा सकै छी अपने आपके सती सावित्री साबित करे ला चाहै छी कि हम बहुत सती सावित्री छी ना ई सब करे से काम नहीं चले वाला हो की बुझली नहीं। अगर तू हमरा अपनावे ला चाहै छी तऽ बस ई बच्चा के तू गिरा ले नहीं नहीं जे तू हमरा कहबी ना हम उहे काम करब बुझली कियाकि तोरा से जे हम प्यार करै छियौ से दुआरे न तू रहबी दुनिया में न तू लड़की के जिंदगी बर्बाद करबी न तू एते के जो बर्बाद करबी तो तू हमरो बर्बाद करबी तू हमरा छोड़ नहीं नहीं तू हमरा मारबी छोड़ तू हमरा मारबी हमरा मारबी साली हरामजादी हमरा मारता हमरा तोरा ऐसन ऐसन कते लड़की के यूज कऽ के बच्चा जन्मा के छोड़ि देली पा।